मधुबनी विधानसभा के खास कर बात करी तऽ एक तरफ एनडीए के उम्मीदवार माधव आनंद छथि, दोसर तरफ समीर कुमार महासेठ जे पहिलेसँ विधायक छथि, तऽ केना किनका आब बदलाव के रूप में अहाँ सब देख रहल छी? अखन तक हमसब जे देख रहल छी जे ई एकटा हमरा सबके एखन नयामे आबि गेल छथि आओर ई अनिल जी जनसुराज जनसुराजके हिनका हमसभ एखन सपोर्ट करै छियनि। मतदाताक मोनक बात जनबाक लेल हमसभ अलग अलग विधानसभामे घुमि रहल छी आओर मतदाता सभसँ ई जनबाक कोशिश कऽ रहल छी कि एहि बेरका चुनाव के कोन हिसाबे देख रहल छथिन, हवा केम्हर छै या फेर एक बेर फेरसँ नीतीशे कुमार या फेर लोक बदलाव देख रहल छथिन। हमरा सब संगे एखन मधुबनी विधानसभाके जे मतदाता सब छथि ओ सब छथि, हुनका सबसँ बात करै छी आओर जनबाक कोशिश करै छी। की नाम भेलै कक्का? नाम भेलै देवेंद्र ठाकुर। की ठाकुर जी, एहि बेर फेरसँ नीतीशे कुमार की बदलाव देख रहल छी? अखन ई चीज नहि कहल जा सकैए, लेकिन प्रयास छै जे किछु ने किछु बदलाव हुए। हमरा सबके प्रयासमे छै जे बदलाव किछु ने किछु हुए, लेकिन कहल नहि जा सकै छै जे हिनकर बदलाव हेतनि कि नहि हेतनि। कि गाँवके माहौल जे छै ताहिमे बहुत किछु से नवीकरण देख रहल छियै। बदलाव के रूप में किनका देख रहल छनि? मधुबनी विधानसभा के खास कर बात करी तऽ एक तरफ एनडीए के उम्मीदवार माधव आनंद छथि, दोसर तरफ समीर कुमार महासेठ जे पहिलेसँ विधायक छथि, तऽ केना किनका आब बदलाव के रूप में अहाँ सब देख रहल छी? अखन तक हमसब जे देख रहल छी जे ई एकटा हमरा सबके एखन नयामे आबि गेल छथि आओर ई अनिल जी जनसुराज जनसुराजके हिनका हमसब एखन सपोर्ट करै छियनि। अच्छा, तऽ हुनका अहाँ सब अपन विधानसभाके मतलब जे विधायक बनता ताहि रूपमे देख रहल छियनि। की लागै छै कि अनिल मिश्रा जी आबि जेथिन तऽ की एहन बदलाव भऽ जेतै जे समीर कुमार महासेठ नहि कऽ सकल? समीर कुमार महासेठ जे नहि कऽ सकलखिन, अखन तक हमरा सबके गाँवमे नहि एलखिन हँ, घुमितो नहि छथिन, जाहि दुआरे हमसब हुनकासँ थोड़ेक नाराज छियनि। गाँवमे नहि एलखिन हँ मतलब अहाँ सब बजेलियनि कोनो काजमे नहि एलखिन या फेर कोनो काज अहाँ सबके गाँवमे नहि केलियनि हँ तैयो ओ से टाइम दै छथिन लेकिन पहुँचै नहि छथिन। कए बेर एहन बात भेलैए जे हमरा सबके काजमे से नापि जोखि दुनिआदारी कऽ कऽ गेला, पुनः फेर ओ लौट कऽ नहि अयला। हुनकामे ई कमी हमसब पौलियनि हँ। मतलब कुल मिलाकऽ हुनकर कार्यकालमे अहाँ सब किछु काज होइत नहि देख रहल नहि देखलियनि हँ। बगल तगलमे देखलियनि हँ किछु काज केलखिन हँ, लेकिन हमरा सबके क्षेत्रमे आबिकऽ, हमरा गाँवमे आबिकऽ से ओ कोनो काज नहि केलखिन हँ। तेँ अहाँ सब बदलावके तरफ? तेँ हमसब बदलावके तरफ जा रहल छी। जनसुराज अयलासँ की लागैए बाबा जे की की बदलाव भऽ जेतै? जे एखन हमसब एहि विषयमे नहि किछु कहि सकै छी, एखन एकरा गुप्त रखू आ हमहूँ एकरा गुप्त राखऽ चाहै छी। एखन अहाँके हम खुलिकऽ ई बात नहि कहि सकै छी, मतदान देलाके बादे किछु कहि सकै छी। देखियौ, ई बात सही छै कि पूरा खुलि कऽ बात तऽ नहिए करथिन जे की हेतै, लेकिन सब कहि रहल छथि जे बदलाव देख रहल छियै आओर ई व्यक्तिगत अधिकार छनि जे ओ बदलाव देखथि या फेरसँ नीतीशे कुमारके मतलब एन डी ए के देख रहल छथिन। तऽ ई सब हमसब बस हिनकर सबके जे मत छनि से लऽ कऽ अपने लोकनिके सोझाँ आबै छी। की नाम भेलै अहाँके? हमर नाम भेलै श्री काशीनाथ झा। की झा जी, अहाँ हुनके बातसँ सहमत छियनि या फेर अलग? हमसब एक हुनके बातसँ सहमत छी सब। किया समीर कुमार महासेठसँ एते नाराजगी किया छै? विकास नहि भऽ रहल यऽ एहिठुनका, ताहि सब लऽ कऽ, आओर नहि कोनो बात। हमरा सब तऽ विकास चाही ने। किछु किछु काज नहि भेल? नहि, एहिठुन काज नहि ओ केलखिन आओर सम्पर्को नहि रखलखिन एहिठुनसँ, सेहो बात। जे तेसर विकल्पके बात अहाँ सब कऽ रहल छियै जे जनसुराजसँ अनिल मिश्रा जी एतऽ ठाढ़ छथि आओर मतलब मैदानमे छथिन आओर हुनका रूपमे अहाँ सब बदलाव देख रहल छियै, तऽ की उम्मीद छै, की सब युवा पीढ़ी छै, युवक छथि, हमहूँ सब एहिपर विचार करै छी। अखन नहि पूरा फाइनल नहि बतेबै? नहि नहि नहि, अखन पूरा विचार हुनका पर। हँ हँ हँ, चलि रहल छै। देखियौ, मतदाता सब एकदम मतलब पूरा बात बिना कहने कनि कनि कऽ कहि रहल छथि जे बदलाव देख रहल छी, लेकिन बात सही छै, मतदान तऽ सब अपना इच्छासँ करथिन। अहाँके की नाम भेल? कुलपति चौधरी। चौधरी जी, अहूँ हिनकर सबके गपसँ सहमत छियै या फेर नहि किछु आओर सोचि रहल छी? नहि नहि, इएह गपसँ सहमत छी हम। इएह गपसँ। ई सब की मने विधायकसँ नाराजगी जे छै से अहाँ सब कोनो काज लेल कहऽ गेल छलियनि या एहि अहाँ सबके विधानसभामे कोनो काजे नहि केलखिन? चिन्हलियनि आ नहि कहियो मतलब हुनका हम खोजलियनि, खोजबो नहि केलियनि आ नहि चिन्हबो केलियनि। किया क्षेत्रमे नहि आबै छलखिन हेँ विधायक भऽ कऽ? नहि, कहियो नहि एलखिन। जीत कऽ जे गेला अपन घर बनेला मिले से सब केलथि, लेकिन जनता की छै से एखने टा देख रहल छै। अच्छा, तऽ एखन आबै छथिन वोट मांगऽ लेल? हँ, एखन पूरा घुरै छथिन। एखन पूरा घुमै छथिन। एखन मतलब से हमरा लागैए एखन तऽ घरे घरे नेताजी सब घुरै पहुँचै छथिन, हँ, घरे घरे पहुँच रहलखिन हँ। अहाँ सब समीर कुमार महासेठ के बदला में किनका देख रहल छियनि? किनका लगैए जे विधायक बनेला से अहाँ सबके हुनका काज? छोड़ि कऽ हिनका जे भऽ जाइत खुशी मोन रहत। हुनका छोड़ि कऽ जे भऽ जाइत। अहाँके की नाम भेलै कक्का? हमर गुणानन्द ठाकुर। की दिक्कत छै, मतलब जे विधायक छथिन वर्तमान छलखिन तिनकासँ की दिक्कत छै आओर बदलावके रूपमे किनका देख रहल छी? देखियौ, दिक्कत कोनो नहि छनि, लेकिन ओ विशेष सम्पर्क नहि रखने छथिन जनता सबसँ, तऽ उएह छै। एहिठमन तऽ जे जनतासँ सम्पर्क रखथिन तिनके सङ्गे हेतनि, तऽ ओ नहि रखलखिन। तखन एखन जनता सबके मूवमेंट अलग अलग सबके छै, स्थिरता नहि छै कि कोन मोड़ केम्हर लेतै, कोन तरहक जेतै, से एखन स्थिरता नहि छै। तऽ ई कहिया तय होइ छै? मतदान दिन तय होइ छै जे कतऽ जा रहल छै? मतदान, हँ, मतदान दिन। ताहिके पहिले तक सब सब दिस भटकल रहै। हँ। एकटा बात कहू बाबा, एक तरफ समीर कुमार महासेठ, दोसर तरफ एनडीए के उम्मीदवार छथि माधव आनंद, जिनका लोक कहि रहल छनि जे एतुका नहि छथिन, लोक चिन्हतो कम छनि या बहुत तरहके बात जनताके बीचमे छै, आओर तेसर विकल्पमे अनिल मिश्रा जी जनसुराजसँ ठाढ़ छथि, तऽ किनका अहाँ सब अपन विधायकके रूपमे देख रहल छियनि या की लागैए जे ओ अयलासँ अहाँ सबके विधानसभाके क्षेत्रमे किछु उन्नति भऽ सकैए या विकास भऽ सकैए? एखन नयापनमे प्रशांत किशोर अयलथि हथि, हुनका किछु लोकके लोकप्रिय हुनकर भऽ रहल छनि, ताहिसँ उम्मीद लगैए जे किछु हिनका बढ़ि सकै छनि। हँ। मतलब अहाँ सब अपन विधायक के रूप में अनिल मिश्रा के लागैए जे अयला छै व्यक्तिगत? हँ, व्यक्तिगत। ई व्यक्तिगते विचार छै, अहाँ सबके ठेका तऽ केओ लऽ नहि सकैए। नहि। तऽ अहाँ सबके विधानसभामे कोनो काज नहि भेलैए पूरा कार्यकालमे हुनकर? काज भेलैए, लेकिन दोसर दोसर साइड भेलैए, व्यक्तिगत 12 गाँवमे नहि भेलैए। अहाँ सबके गाँवमे नहि भेलै? नहि भेलै। एना जनतासँ भेँट घाट करै छथिन या फेर नहि? ओ टाइम बे टाइममे भेँट होइ छथिन, बहुत जनता पहचानितो नहि छनि एखन तक, बुझलियै ने। ओ टाइम बे टाइममे भेँट होइ छथिन, जेना हमरा सबके पूजा होइए ताहिमे आयल छलथि हथि, तकरा बाद फेर भेँट घाँट नहि भेलथि, तऽ इएह छनि। मतलब किछुमे बजेलहुँ तऽ एलथि बस उएह। हँ। केओ आओर किछु गोटे छथि, हुनको सबसँ बात करै छी आओर जानबाक कोशिश कऽ रहल छी। की नाम भेलै अहाँके? हमर नाम भेल जयानन्द ठाकुर। अपनेहो बदलाव देख रहल छियै या फेर फेरसँ नीतीशे कुमारके? देखियौ, नीतीश कुमार जीके मे आओर एखन जे वर्तमानमे जे विधायक छथि ताहिमे तऽ बहुत अन्तर छै। एखुनका जे छलथि, वर्तमानमे एखन जे छथि, ई की नाम छियनि हुनकर? समीर कुमार महासेठ। महासेठ, ओ 5 सालमे कहियो एहि क्षेत्रमे नहि अयला है। ओ हर साल 5 करोड़के लै छथि आ अपना घर बनबै छथि, क्षेत्रमे काज ओ नहि करै छथि। ताहि दुआरे हुनका तऽ हटाइए देबनि एहिबेर, हमरा लोकनि कोशिशमे छी। नयामे जतेक अबै छथि एखन, जेनाकि अनिल मिश्रा जी छथि, हिनका सबसँ सम्पर्क हमरा एखन हमरा सबके नहि भेलै ओहि ढङ्गक, ताहि दुआरे सबसँ सम्पर्क केलाके बादमे ई देखब जे कि के कैंडिडेट हमरा सबके समाजके लेल, हमरा सबके क्षेत्रके लेल मान सम्मान दऽ रहल छथि, ई विचार कऽ कऽ तिनका हमरा लोकनि जितबैके कोशिश करब जे ओहिमे नीक बुझना जेता। मतलब मतदानसँ पहिले अहाँ सब विचार करबै अपनामे आओर तकरा बाद? बिल्कुल विचार करबै, एहि दुआरे जे इहो तऽ देखबाक जे ई कैंडिडेट सही छथि कि ई छथि कि ई छथि, ई काज करैवला छथि कि नहि छथि। से नहि तो खाली एखन इलेक्शनके टाइम छै, सबके आगूमे हाथ जोड़ै लए अहाँ आउ आ 5 साल जे छै से अहाँ एको बेर दर्शन नहि देब, ताहिके लेल हमरा सबके विधायक नहि चाही। ओहन विधायक चाही जे समाजमे आबि कऽ काज करय, समाजके क्षेत्रमे विकास करय, ओ हमरा सबके लेल सक्षम छथि। लेकिन समीर कुमार महासेठ के टिकट काटि रहल छियनि ताहि लए पक्का? हुनकर तऽ टिकट हमरा लोकनि हमरा दिससँ हृदयसँ तऽ हुनका तऽ नामे नहि लिअ। कहावतमे छै, हम करते हैं तुमसे प्यार, मुझसे करता कोई नहीं, मतलब की है सारी दुनिया कोई किसी का यार नहीं। तो वो यार है, वो मतलब ही है वो, इसलिए जो हम लोग नहीं चाहते हैं जो कि उसको पुनः फिर से हम वोट दें। बाकी दुनू कैंडिडेट में अहाँ सब विचार करबै जे किन एहिमे विचार करब। ई दुनू नया जे छथि ताहिमे जेहो कनि मनि काज भेलै से अहाँके तऽ एखन जे सरकार छथि हुनके माध्यमसँ जे किछु भेलैए, लेकिन बाँकी ई तऽ कहियो नहि सेंट्रलके योजनासँ जे किछु भेलै से भेलै। हमरा सबके गाँवमे जायब, उम्हर जायब तऽ अहाँके रास्ता नहि चलल हैत पैदल। ई सड़क अहाँके बनवा देलकै केन्द्रके छियै, ओकरा माध्यमसँ बनलैए, हुनका माध्यमसँ नहि बनलैए। लेकिन जहन काजे नहि करै छथि 5 सालसँ, केओ एकोटा बच्चो नहि जनै छनि हुनका जे कि छथि हमरा विधायक, तऽ हुनका आबि कऽ की फायदा? देखियौ, सबसँ बड़का बात छै जे ई मतदाताके अपन व्यक्तिगत अधिकार छनि जे ओ वोट ककरा देथिन आओर चुनाव किनकर करथिन। ई चुनावके दिने तय होइ छै। लगभग हमरा लगैत अछि कहि रहल छथि जे एखनो 11 तारीखके मधुबनी जिलाके चुनाव अछि मधुबनी जिलामे, आओर एखन ई सब कहि रहल छथि जे अपनामे विचार करब जे वर्तमान जे विधायक छथि हुनकर टिकट तऽ कटबे टा करतनि, बाँकी दुनूमे हमरा सब विचार करब जे के योग्य छथि आओर के हमरा सबके बीच रहि कऽ जनताके काज करता, ताहि हिसाबे हमरा सब वोट देब। आओर ई एकदम उचित निर्णय हेतनि समाजके, जे ओ सब उचित बुझथिन से करथिन। हमसब चलै छी फेर आओर कोनो विधानसभा, आओर ओतुका जे मतदाता सब छथि हुनका सबके जे सोच छनि या विचार छनि से लऽ कऽ अपने लोकनिके सोझा आयब। बनल रहू मिथिला मिररके सङ्ग। नमस्कार, धन्यवाद।